नमस्कार, जय मिथिला। हम प्रशांत झा, अहाँ सब देख रहल छी मिथिला प्रगति। अखन हमर उपस्थिति हरिपुर बक्सीटोलमे, जतऽ कि तोशक धुना रहल अछि। तऽ एतऽ एलथि हे ई ट्रैक्टरसँ आओर धुना रहल छथिन। तऽ हिनकासँ बात करी आओर जानकारी ली जे हिनकासँ केओ जे तोशक सियथिन तऽ केना सम्पर्क भऽ सकैए आओर ई कतऽ रहै छथिन। तऽ अपने एक बेर परिचय दिबै। झंझारपुर। अपने नाम की भेल? इमामुल हक। अपने ई तोशक जे सीबऽ चाहथिन केओ तऽ केना अहाँसँ सम्पर्क करथिन? मोबाइल नंबर से। मोबाइल नंबरसँ। आओर अपने अखन रहै कतऽ छियै? झंझारपुर। झंझारपुर। अखन जेना एतऽ एलियै, जेना बक्सी टोल गाँव एलियै, तऽ कतऽ रहैत हेबै अखन आसपासमे? आसपास में यही रहते हैं, मधुबनी। मधुबनीमे। तऽ ई अहाँ ई बताउ जे अहाँके सम्पर्क नंबर की अछि? 91 5 54 73 4 21। आओर ई जे छै तोशक केना सियबै छियै, सिबै छियै? 60 रुपया किलो में धुन के भर के सिलाई करके देबै छी। आर ई जे खोली छै? खोली के पाइ अलग से लागत। जहिना कपड़ा लेब ओहिना पाइ लागत अहाँके। तऽ खोली सबसँ कम जे लेथिन केओ, सबसँ कम कम वाला? सबसँ कम 150 रुपया मीटर छलै। छलै। आ ओहिसँ ज्यादाके? 200, 250, 300 रुपये मीटर है। आ एम्हर आसपासमे कतहु अहाँके अथी नहि अइ जे जतऽ किनको जे मोबाइल नंबर नहि हेतनि तऽ जाकऽ सम्पर्क कऽ सकै छथि? हाँ, मधुबनी में लहरियासराय। लहेरियासराय। इम्हर कलवाही तलवाहीमे नहि कतहु? नहीं, कहीं नहीं। कहीं नहि। धन्यवाद, ई बतबऽके लेल बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।